देखै छी दोस्त टेंगे टेंगे भऽ रहल यऽ। ओके। नमस्ते प्रणाम अहाँ सब गोटे के। तऽ केहन छी अहाँ सब गोटे? आशा अछि अहाँ सब गोटे बढ़िआँ हेबै। तऽ स्वागत अछि अहाँ सब गोटेके हमर ई नया ब्लॉगमे। दोस्त आइ हमरा चैलेंज करैवला छी ट्रूथ और डेयर। ट्रूथ और डेयर तऽ बुझिते हेबै, मतलब बोतल घुमाके जे पूछै छै ट्रूथ यानी सच बजू, डेयर यानी जे कहबै से करऽ पड़तै। बनल ब्लॉगमे सेटअप भऽ रहल यऽ, सेटअप भऽ रहल यऽ, रिकॉर्ड करै छी तकर बाद बनल वीडियोमे। ई देखियौ सेटअप भऽ रहल यऽ। स्टैंड छोड़ा कऽ आनऽ पड़ै छै ने, बैगमे लऽ कऽ आबै छै। तऽ सेटिंग भऽ रहल यऽ। डायरेक्टर भिड़ गेल यऽ, देखियौ एनाहिते हम थोड़ी अगर डायरेक्टर कहै छै। देखियौ आ सबके हम इंट्रो दिया दै छी। हमरा तऽ अहाँ जनिते छी, हमर नाम अजीत भेल। मनीष ई भेल, मनीष की भेलियै एगो जनिते हेबै। ई हमर डायरेक्टर एगो चिन्हते छियै। ई भेल डायरेक्टरके हमर दोस्त, फेवरेट दोस्त, डायरेक्टरके फेवरेट दोस्त शिवधर। हिनकर नाम शिवम भेल। कियो आइ भेल मक्खन राव स्टार मुकेश। मतलब अपना प्रेमी से बात कर रहल ये। नहीं नहीं, हाँ सही कहला कनु। चलो हम बनल रहो वीडियो में, देखबै छी अगला। Round one. नहीं नहीं, मनीष पे आयल छै, मनीष तोरा पे आयल छौ। कहियो कुछ भी डेयर कऽ सकै छियै, डांस करै लए कहि सकै छियै, कुछ भी। कोन गाना पर, कोन गाना पर गाना कहियो ना। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी नहीं नहीं, बाकी। उतरो उतरो, डांस करऽ पड़त, उतरो, गाना बजाओ। लहरिया लूटा या राजा। दोस्त देखिए मजा मजा आबि जायत। नहीं नहीं, अनहार में नहीं, अते अते आ लाज को मारो गोली। हाँ कोई बात नहीं, चलते यो यो ये ना देखी कैमरा दिस। ओए होए दोस्त देखियो ओइ ओइ साइड भी या। चलू भऽ गेल अगर डियर कंप्लीट भऽ गेल। बात छै अगर फर्स्ट टाइम छै ने तऽ कनी लाज होइ छै, कोई बात नहीं, चलै छै। चलू सेकंड राउंड के लेल स्टार्ट भऽ जाइए। चलू स्टार्ट कऽ रहल यऽ। Round two. दोस्त मखन भैया आ ई डियर देत, कहियो ट्रूथ या डियर पूछियो। इतनी खुशी, इतनी खुशी। पूछियो ने पहिले ओकरा ट्रूथ। कहू। अच्छा पूछियो की पूछबै, एटा रह देने चार लाइन फोकस के करै बारे में कह पड़त। पूरे पूरे कहऽ पड़त खोलि के नाम। क्वेश्चन अहाँ की केलियै, क्वेश्चन की केलियै अहाँ? राम लड़की बारे में कहियौ। की मतलब क्वेश्चन पूछियो ने, की की कहलियै अहाँ? हम कहलियै अहाँ अपना लवर के बारे में चार लाइन कहियौ। अहाँके लवर केहन या केहन अहाँ से प्यार करैया नहि करैया ताहिके बारे में चारि लाइन बताउ। बढ़िया यऽ, हमर लवर बढ़िया प्यार करैया। अगर देखबाक हैत तऽ कखनो चलि आयब फेसबुक I D पर देखा देब। चलू ई अपन डेयर कंप्लीट केलक। चलू नेक्स्ट राउंड पर पहुँचै छी। Round three. आबि गेल या इनका पर शिवधर पर आबि गेल या। ट्रूथ ट्रूथ या डेयर? डेयर। डेयर डेयर अहाँ कुछ भी कहि सकै छियै। हाँ डांस डांस नहीं, कुछ और है। नहीं नहीं, डांस तऽ भऽ गेलै, कुछ और कहियौ ने। हाँ जब ओकरा प्रपोज के कह। इम्पॉसिबल भऽ सकै छै जे फालतू में चप्पल खा लेबै तऽ। दोस्त ई कहलक जे ओ लड़की जे भेटल यऽ ओना देख सकै छै हमरा सामने में तिनका प्रपोज करै लए। यार क्लासमेट छै, बेफालतू में चप्पल से मारते यार शादीशुदा छै। दोस्त ई क्लासमेट छै तऽ गड़बड़ भऽ सकै। डेयर चेंज कऽ रहल यऽ। अच्छा एहन देबै जे पॉसिबल भऽ जाय। राउंड मारना हो एकरा। हाँ जाओ। कथी से मारना? पैदल दौड़ कऽ। पैदल। अहाँ डेयर बैठल दू रन मारे कऽ। जाइ छी दूर। एना के एना के घूम कऽ जाओ, एना के घूम कऽ एहि एहि बाटे एहि बाटे एना घूम कऽ चलो। दू बेर दौड़ के, दौड़ के शिवदा, दौड़ के दौड़ के। गरम लगे घुमा दियौ से अहाँके आवाज बढ़ा जाइए। एहि बाटे हम निकलत बस नि देखियौ निकलि गेल। आबि रहल यऽ अखन तऽ ढेर राउंड बुझियौ। एक एक राउंड भऽ गेल, एक राउंड आओर यऽ। हेलो हेलो आबै छै तऽ देखबै छी। दोस्त अहाँ सब शुक्र मनाउ, हमर बारी अखन तक नहि आयल। अकर बारी आबऽ दियौ ने, देखियौ ने की पूछै छै एकरासँ। देखियौ दोस्त अकर दू राउंड कम्प्लीट भऽ गेल यऽ लगभग, बस आबैयो वाला यऽ। आबऽ दियौ, आब तऽ ई अखन गरमायल यऽ। एकर जे बारी आयत तऽ पता नहि की पूछि लेतै ककरासँ, कोइ ठीक नहि यऽ, कोइ ठीक नहि यऽ की पूछतै ककरासँ। चलो बनल रहो, अगिला राउंडमे देखबै छी। हाँ नहीं बढ़िया बेटा। वीडियो की भऽ रहल छै। काट के खुद फेर ना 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 हाँ तो सही बज दियो ना। पूछो पूछो फेर अखने पाबि गेल या बेचारा के परेशान कर रहल छै। ई बताओ अहाँ के दे यार डेयर फेर से डेयर डेयर मतलब ई सच बतबै ला नहीं चाहिए या कुछ तरह छै। पकड़ लिया सालो पकड़। जे के एकरा बारे में उ जान रहल या जे के एकरा बारे में जान रहल या। चल चलो डेयर दियो। नहीं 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 नहाय ला तो नहीं एहन देबै जे पॉसिबल है। जे काम हो सके वो काम करियो, जे हो सके। आज 10 में कान पर के उठो बैठो ना। 10 में धर्म को उठा को। अरे की डेयर की देलिए? धर्म को उठा के लेबाक चाही। उठा के लेबाक चाही, चुमा लेबाक चाही। ना उठा लेबाक चाही। अच्छा उठा उठावे के छै से। देखो कते आदमी देख रहल छै, सब देख रहल छै ने। चलो अगला राउंड में बैठे छी। हैया बगड़ा पर अरे यार दोस्त इनका पर डायरेक्टर बजत नहीं नहीं आने दियो ओकरा ओकरा अपना मन से पूछी पहिने। बता टूर्स यार डेयर तुरंत या डेयर हीरो तुरंत या तुरंत तुरंत एमे की कहबाक छै? कुछ भी पूछ सके छी। पूछ सके छी। हां राज जी के बारे। अहाँ शादी कहिया कर रहल छियै? ओकरे 5 साल टाइम यऽ एखन। 5 साल के बाद 5 साल के बाद भोज खिबऽ पड़त। हां खिया पूरा गांव के। हां देखियो अखन 2024 या 29 में शादी हेतै। 2024 या 29 में शादी हेतै। 2029 में अखन तक लेल निमंत्रण पड़ि गेल या के चलो अभी शिवम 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 लिया शिवम पे लिया। की दिक्कत है यार? दिक्कत की छै शिवम ना ना ए चीटिंग नहीं। पूछ रुको हम पूछ लिया यार। ना ना शिवम पर फोकस करो यार डेयर हम त हमर चल रहा है तो सुनी ना फिर से पूछ फिर से पूछ। मतलब अहाँ के बारे में पूछबाक छै है ना? अहाँ के माल के होइया अहाँ लव करै छी कि नहीं? नहीं हम हम लव नहीं करै छी। झूठ नहीं? झूठ नहीं सर सर। चलो अपन डेयर कंप्लीट केलक। अब अहाँ ना जाओ। हैया धर्मा पे लो मखना पूछ। फेर हम ट्रैक्टर पे आबि गेल। ट्रैक्टर पे आबि गेल। आप पूछ दी। अब हम ट्रैक्टर के पढ़ल पढ़ल पूछे पूछियो। अच्छा अहाँ लव करै हियै की? तुरंत या डेयर? हां ए यार ई केना विषय तुरंत या डेयर तुरंत। अच्छा जे के छी अहाँ के? हैं जे के छी? ना ना नाम नाम तो बजा पड़ दो। नहीं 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 जे के छी से के दिया हमरा तो। जे के लव करै छी यार मतलब तोर गर्लफ्रेंड? हां बस भ गेल। हां गर्लफ्रेंड छी। गर्लफ्रेंड मतलब कि ना आजमा रहल छै कुछ एहन लग रहल छै। डेयर एकरा पे आबि गेल। एगो मखन पे आबि गेल। हां शिवधर शिवधरे कर उ डेयर देने छला। हां स्टार्ट छै। हां स्टार्ट छै। 10 तुरंत या डेयर पूछियो। तुरंत या डेयर? तुरंत डेयर ले हम किछ करबै। हां पूछियो किछ पूछियो। सवाल हम पूछै जे अहाँ ले दुगो सिक्के या दुगो सिक्के या अहाँ दुनू से करे या एगो से करे छी? क्वेश्चन बोल बोल के बोल। बड खतरनाक क्वेश्चन। नहीं क्वेश्चन तो खतरनाक छै तो कहो तो पड़तो। एगो से कहै छै तू नाम थोड़ी लेलको कहि दे। हमरा इधर है करते हैं दोनों से दोनों से। दोनों से चलो खत्म। घुमे हो गया अजीत पे आबि गेल। अजीत बैठल देखियो शिवम पूछत अजीत से। हां तुरंत रह दियो। हां कहियो की छै अहाँ लग? अहाँ कथी लाबै छी ओ बुझते अपना मन से चिंता नहीं लियो। अहाँ केकरा से प्यार करै छी? हम घरवाला से प्यार करै छी, मम्मी पापा से प्यार करै छी। भऽ गेल। देखियो फेर फेर अजीते आबि गेल। फेर अजीत मुकेश पूछत अजीत से। देखै छियै एना खड़ा रह देखियो लाइफ में की करे तुरंत या डेयर? लाइफ में की करे चाहे? लाइफ के तो सोचने छियै यूट्यूबरे बनेगा। अब देखियो की होइ छै। खैर दोस्त हमर बारी आयल या देखियो केकरा बजै छै हमरे बने। अजीत घुमैया ए शिवधर पर हम कहबै। अजीत मनीष अजीत दा क्या डेयर? डेयर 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 में डांस कुछ कहि लग कुछ। इनका पे आयल छलै अभी डेयर लेलक। डेयर में ई सवाल ई केलक जे एहिमे से बस एक बूंद पानी पिए के छै तो चलो पियू यो। नहीं नहीं मुन्ना तो खोले के छै बस एक बूंद जबाक चाही आ एक बूंद से ज्यादा गेल तऽ अहाँ 10 पे कान पर के उठबै बैठबै बुझ जइयो। चाय जेना अहाँ पिए बताओ। बूंद पीबाक या मुन्ना वाले के पियो किछु लगे बूंद पीबाक अहाँके एक बूंद बूंद गिरबाक जाय। समझ लिया। 2 बूंद गिरल तऽ 10 बेर उठऽ पड़त से हम कहि दै छी। जेना एक बेर बूंद गिरले छै ने तेना गिरे छै। पड़तै गिरो पड़तै कोई बात नहीं, सुधर पी कोई बात नहीं। डेयर तऽ डेयर छै भाई। आ उ गिर जेतै। ये क्या हो गया? ओ what the fuck. हां ओ कंप्लीट कर लेलक, झकास कंप्लीट कर। क्वेश्चन केहन केहन करै छै देखै छियै यार, एकरा आर के यार हमरा पर कुछ भी। चलू अगला राउंड देखबै छी। ई देखै छियै शिवधर मुकेश फेर आयल। शिवधर मुकेश के हाल दोस्त भाई जे जाता है, मतलब शिवधर मुकेश का भी, शिवधर मुकेश का मतलब क्या भैया पता है शिवधर हकीकत बता नहीं रही है ताहि दुआरे शिवधरे पबैया। डेयर लेलक। हाँ पुशअप लगबो। हाँ ई ठीक है, ई तऽ हल्का वाला यार, ई ठीक है पुशअप लगबै के छै। एहिठिना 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 लगबो ने, एहिठिना एहिठिना यो 10 बेर देखियो यो हेतै। देखियो अते आदमी के पब्लिक के सामने, एक मिनट देखियो अते पब्लिक के सामने आबि देखै छियै ने, देखियो मजा आबि जेतै। देख रहल छियै ने मजा आबि जायत यार। हमर तऽ क्लासमेट चोर हमरा। चलू लगबै यौ शिवधर, लगबो। देख रहल छियै दोस्त लगा रहल छियै पुशअप। लगो लगबो ने। देखै छियै अगर क्वेश्चन एक हाथे एक हाथे। अच्छा लगबो लगबो। देखै छियै दोस्त लगा रहल यऽ। 2 3 4 5 6 7 8 9 10। बढ़िया बढ़िया, बस बस भऽ गेलै भऽ गेलै। दोस्त 12 बेर लगेलऽ, 2 बेर एक्स्ट्रा। ई मतलब ई जे एकरा देलऽ ने मुकेश जे देने रहै ने एकरा क्वेश्चन, ओहिसँ खुश भऽ कऽ 2 बेर एक्स्ट्रा। पकड़ लिया कनी देर डायरेक्ट। अगला राउंड स्टार्ट होय वाला यऽ, कहि रहल यऽ। शिवधर पर, शिवधर पर कनी कनी बाहर निकल गेल। चलू ले फेर पता में तो तोरा पे तो पता में धर्मा पे तू पूछ रे धर्मा पे। शिवम देते शिव। ई जे छै धर्म भैया देखियो डायरेक्टर पाबि गेल, डायरेक्टर पाबि गेल। शिवम पूछियो तुरंत यार डेयर शिवम डेयर ले ने यार, डेयर मजा आते, डेयर मजा लेते। डेयर दियो खतरनाक वाला डेयर दियो। कोई गाना के सुनै ले नहीं आ फिल्म पर फिल्म जाके पर आ फिल्म जाके पर डांस करवा के। अरे कोन गाना पे यार उ कहियो ना। देवरा धोरी के आशिक पागल देवरा धोरी के आशिक। देखियो डायरेक्टर के कहि देलक डांस करबाक छै, देवरा ढोरी के आशिक बा ओहि गाना पर डांस कर डायरेक्टर। अहाँ सब मजा में देखू आर के वो देखियो डांस यो हो। चलो भऽ गेलै। देखलिए डायरेक्टर केना डांस केलक, मस्ती में एकदम यो मजा आबैया, बड़ मजा यार। हमरो नहि छोड़लै यो। चलो अगला राउंड देखबै छी अहाँ सब गोटे। हम उठि गेलहुँ, देख रहल छियै नहीं ई तऽ जान सबके सटा कर रहल। मजा आबैया गेम खेलाइमे दोस्त। अजीत और मुकेश, मुकेश पूछत अजीत से, देख रहल छियै सब ठीक है, सब ठीक है। डेयर यार। चलो डेयर नाच शुरू करी। बसंती नाच एक गाना पर नाच, नाच कर पड़त। बसंती नाच, बसंती नाच नाच रे पता। देखियो नाच रे बसंती के लेल गाना मंगा रहल छी। नाच बसंती नाच। देखै छियै दोसर गाना पर डांस ओहि पर नहि करैके यऽ अहाँके। चलू अबैया तब देखबै छी दोस्त। देखियो उ वाला गाना नहीं मिल रहल ये बुझलियै, गाना चेंज कर, गाना चेंज करिए। देखियो टेंगे टेंगे पर नाच करो, टेंगे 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 पर दोस्त, टेंगे टेंगे पर ढेर और करू, बढ़िया से करू। देख रहल छी दोस्त, नहीं नहीं और करू यार, सब एंजॉय लिए दोस्त। देखे छी दोस्त टेंगे टेंगे भऽ रहल ये। तो चलू बनल रहो आगा देखै छी। Final round. दै छै दोस्त अगिला राउंड स्टार्ट भऽ गेल। मखान तू सब खाली तुरंत ले लेबै डेयर ले यार, मजा आ गेल। ककरा के आबै एलै? ककरा पर? शिवधर के बारी एलै। शिवधर के बारी एलै। देखी दोस्त शिवधर के बारी आयल, मुकेश पे आलियो। चलो डेयर ले लग, डेयर डेयर ले दोस्त अभी डेयर ले लग, देखियो की करबाबै एकरा से। शिवधर सोच रहल ये की डेयर दिए। अफसोस दोस्त डेयर ई सोच लेलक, कहियो ओ सोच खोल नहीं नहीं अच्छा डेयर कहियो। अहाँ जे छै धर्म भैया के एगो बोतल शीशी लऽ कऽ प्रपोज करबै 5 मिनट तक। 5 मिनट तक प्रपोज करबै 5 मिनट पर वो जोर से, जोर से। जोर से I love you. आगे कहे का यार, आगे कहे। ओ धर्म दोस्त आओ। कहे कि मैं तेरे प्यार में गिर गया। तो देखियो की सब करा रहल यऽ एकरा आरके। दोस्त ओतऽ तक तऽ ठीक यऽ ने यार, बीच में हमरा किया घीच ले जे हो, जब ओकरा भेलै तऽ यार बीच में हमरा एलै यार। मैं तेरे प्यार में I love you बाबू। चलू इहो वन ईयर कंप्लीट केलक। आइ देखियो जरा प्रपोज केलक। पी ले। बोतल रहे, बोतल से पानी पी लेलक। कहू दोस्त गरम भऽ केहन गेल। बुझाइ अहाँके प्रपोज केलक तऽ? गरम लगे यार। दोस्त ई ब्लॉग अहाँ सबके केना लगल कनि कमेंटमे बतायब। तऽ अच्छा लगल तऽ लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब सब चीज कऽ देबै। आ एगो चीज देखलियै ने यार, एगो दोसर आदमी बगलियै तऽ हमरे बार बार लऽ के चलि जाइ रहै, पता नहि की दुश्मनी यऽ, अजीबे यऽ यार। तऽ हम की और की कहब। अच्छा लगल तऽ लाइक कमेंट शेयर कऽ देबै। बहुत जल्द मिलै छै दोसर ब्लॉगमे, तब तक लेल बाय।